हे गाइस हेलो, ई देखू कदम चौक चलि अयलै। पाँच बीस मिनट। 5:20 में झूठ बोल छी कैला छले। रोई जब शादी तोहर होई, हमर शादी- माना तू बात ये गोरी ना सखी आ गेल। रही अपन कोई रे मर जाई। भऽ गेलै गाइस, 5:30 से बेसी भऽ गेलै। आब जिमे जैतै तऽ शूटिंग पर कखनी जैतै यार? नहीं, अभी जिम करे के टाइम है। अपन टाइम हर चीज में बना ली, चाहे रहे या नहीं रहे। दुए बेर में थाकि जाइ छी। हैं? ई दुखाइ छै। कथी दुखाय? टांग? अभी कुछो नहीं हाल, अभी असरे में। आइ भरपूर लाइन है, एसी लागल है, आइ कुछ ठंडा फील भऽ रहल है आइ। वाह, क्या कतेक स्पीड है देखियौ, 36। टाइम 7 मिनट देखने पर दै छै, 7 मिनट से हम करै छियै। 7 मिनट से करै छियै? टाइम देखबै। हाँ, 7 मिनट करू ने। चलो ठीक है, अच्छा से कर, बॉडी बनत जल्दी ओहिमे। चल। चल। तऽ खतम भऽ गेलै जिम? भऽ गेलै खतम। केना थकान बुझाइ कि नहि? हल्का। हल्का, ठीक है। गाइस, तऽ जब ब्लॉग एंड भऽ जाइ छै, एहि एंड करै छै। So love you all, bye bye, take care, have a nice day. एहि चैनलके जे सब्सक्राइब नहि करै छी गाइस, सब्सक्राइब जल्दी जल्दी कऽ दियौ। 50,000 सब्सक्राइब कम्प्लीट भऽ जेतै, पार्टी चलबे करतै। हाँ, देखियौ भैया, सब कोई साथ रह ने, मजा आबै के नहि? सो लव you all. आय हम जूता पहिने के बिसरा गेलियै। तऽ गाइस, फाइनली हम दुनू पर जिम कऽ कऽ आब जाइ छी शूटिंग पर। हम तऽ बॉडी बिल्डर बने जेबै, एहिमे कोनो शिकायत नहि है, लेकिन एकरा शंका है। हमरा शंका नहीं है। बॉडी मेंटेन करऽ पड़ी है, नहि मोटाइ पड़े है, नहि बेसी लटक पड़ी है। ओहिके लागि जिम तऽ करही पड़तै, अपन खाना पीना पे ध्यान दिहे तऽ पड़तै। हम फेर से कहि दै छी, पानी से नहाय वाला लिबास बदले है आ पसीना से नहाय वाला इतिहास बदले है, ई भूलब नहि कोई। जरूर। तऽ साथी सब, चलू, ई ब्लॉग हम एतै एंड करै छी। Bye bye, love you all. और जे कोई हमर ब्लॉग के देखली, जेकरा जेकरा जिम करे के इच्छा है, हमरा कमेंट करब, हम लोकेशन दऽ देब। नहीं तऽ एकर वीडियो में लोकेशन होत, रूपचंद ब्लॉग पर जाकर देख लेब। Bye bye, love you all.